फूल फुलैया। अरे देखी अहाँ के मुस्की जवनिया, बुढ़बो के मन अगतैया। अरे कखनो कहै छी सी यू अगेन, आ कखनो कहै छी बाय टाटा। ये गोरी जान किया मारै छी लहरा का दुपट्टा, ये गोरी जान किया मारै छी लहरा का दुपट्टा। देखियौ देखियौ, आँय सबटा हमर जे सबसँ फुला गेल हन। देखै छियै पियर पियर फूल कते नीक लगै है का, कते नीक लगै है का। एकरा ठीक से देख रेख जे नहि करबै तऽ मौगी सब घुसि कऽ घास काटि लेत आ सबटा सरसों के फूल झाड़ि देत। आ जब ये फूल झड़तै तऽ फड़ी नहि धरतै। ताहि दुआरे हमरा देखे पड़ै है का घुमि टहलि कऽ। रोज भिनसर कऽ अबै छी आ एक बेर टहलि कऽ जरूर देखै छी का। ये देख, ई देखियौ, ई देखियौ, आँय ई जै जे है जड़ि भिड़ा काटि लेलक हन हँसुआ कऽ, हँसुआ धऽ कऽ कहै छियै हँसुआ भिड़ा काटने है सबटा देख। देख लीजिए फ्रंट पर तऽ मौगी के धऽ कऽ हम नोच के खोइ दितियै, नोच के खोइ दितियै बेटवा दाई के बेटी के। आँय देखियौ तऽ, देखियौ तऽ अते बसा गर्दी, अते बसा गर्दी है। आँय रे मांगे के है तऽ हमरा से मांगू, वहाँ दे मन से अहाँके ओनाहिते हम दऽ देब, ओनाहिते दऽ देब। आँय काटि के लऽ चोरी वाला बात भऽ गेलै। काका के छी कहले नहीं ने तऽ कहै छथिन जे जै मांगे के रहतै तऽ मांगि कऽ ले लेती, तऽ हमरा दे देथिन एको बोझारा, बड़ा जरूरी है के माल जाल भूखले है, भे भा करै छी के। ओ हाँ। एहि के मतलब ई बात सोचि ले कोना में बैठ कऽ। नहि तऽ एहि दऽ कऽ जाइ अहाँ छलियै। के काम है का? आँय? देखी तऽ। आँय कर लेनी सब? केना कहै छथिन हम चोरी वाला काम नहि करै छी। हाँ, चोरी चकारी हमरा नहि करे अबैया। हम ककरो से एक मुट्ठी मांगि लै छी भल कबूल, मगर चोरा कऽ नहि कोनो चीज कटै छियै। कहथिन तऽ हमरा एक बोझा दे देथिन तऽ कते नीक रहतै। अच्छा काका, हिनकर बोली स्वभाव बड़ा नीक लगैत रहै देखियौ। छै। देखो प्यार से मंगबै तऽ हम दिल काटि कऽ अहाँके दऽ देब। सचो? सचो में कथी? आँय? तऽ दिल काटि कऽ देथिन तऽ मरथिन नहि ने? लेकिन जै काटे से पहले, घास काटे से पहले हमरा संगे दिल के तऽ बात कऽ लिअ। आँय? गै दाइ, गै दाइ, केहन बात करै छथिन काका, दिल के केना बात होइ छै हम तऽ नहि जानै छियै। जेना छड़ा छौड़ी सब प्यार मोहब्बत करै है, हाँ। है ना, इश्क करै है, आँय? प्यार के इजहार करै है, तऽ हमरा से कऽ लिअ ना। नहि काका, केहन बात कहै छथिन। आँय की कहतै से फन्नामा के बहू के देखलियै बुढ़बा संगे बतियाइत, आँय प्यार मोहब्बत करैत। हम ई काम सब नहि करै छी जे पहिले कहि दै छियनि। हँ, देबे केहन तऽ देथिन, आ नहि देबे केहन तऽ हम जाइ छी घास काटि कऽ लिअ आबी। की भेल अते देर जे विचारे में लगा देबै तऽ फेर प्यार के बात केना होतै, केना होतै का? आँय? अरे हमरा हिनका प्यार केना होतै? आँय देखथिन अपन उमर देखथिन आ हमर उमर देखथिन। आँय बुझियौ बुढ़ारी में प्यार नहीं होय है। आँय बुढ़बा मोहब्बत नहीं करै है। आँय? उ तऽ हमरा जै काटे देथिन। अरे मन के जिधर जिधर दौड़ेबै उधर उधर दौड़तै, लेकिन दौड़ेबै तब ना। आँय हम अहाँके पूरा सुख दिला चाहै छी, अहाँ सुख लइए नहि रहलियै हँ। अच्छा चलू ना, आरी पर बैस कऽ बतियाइ छी। ठीक है, चलऽ। आब, चलऽ। आब। मगर जै हमरा काटे देथिन कि ना? हाँ, अहाँके जते मन हुए जै तते काटि लिअ। हाँ। तते काटि लिअ। कहलियनि काका, ई गजरा के पेड़ सब है? अरे गजरा के पेड़ है, धनिया है, अहाँके रंग बिरंग के चीज है, मुरैयो है अंदर में। बुझलियै? मुरैयो सब रोपने छथिन तऽ गजरा सब फड़ल होतै। नहीं, अखनी, अखनी बच्चे है गजरा, बच्चे है। कहलियनि तऽ सुनथिन ना, गजरा जुअतन ना। बच्चे है ना? कहीं माय के माय एती एती है। हाँ। वाह। ये है या मोट के होते, ये है या मोट के। भने रोपि देलखिन काका, गाँव में नहीं है कि ओकरा, हिनका तऽ हमार जमीन जथा है, आ हम सब अबै तऽ एगो दूगो खार कऽ खा लेबै ना। तें ने कहै छी, हमरा से सलाह जे रखबै तऽ यहाँ फायदा में रहबै। सौंसे रास्ता पेरा घिना के रख दे, ई नहीं कि जाके बन में आगे जाके बैठल से नहीं, रास्ते पेरा पे जाके हेक दे, हेक बुझक तऽ। आ ई ठंडियों में बड़ा तकलीफ होया, बाहर हमार झाड़ा फिरे जाए में। भने एगो शौचालय जे बना रहती से नहीं बना पेली हूँ। हम बबरिया तोहरे ये बात कहाँ से नामे हो गई? ये सबरिया दगाबाज लागिला, ऐसे जानी रूप बानी हराए बन हमरा लाज लागेला, ऐसे जानी रूप बानी हराए बलम हमरा लाज लागेला। अरे तोरी बहिनी के, ई तो ढोलवा कक्का है। ई तऽ मंगला भैया के घर वाली है। बुझहक बुझहक एहि दुनू के सिलसिला रोहरी के खेत में केना गुटर गू कर रहलै हन। कर कर हाँ पूरा गांव के इएह से बर्बाद कऽ के रखने है। बाप रे बाप, बूढ़ बुजुर्ग होके आ एहन किरदार एना नहि हम चले देबै। हम जाइ छै मंगला भैया के कहे लगे तोर घर वाली गुड़छल्ला उड़ा रहली खेत में। कहलक कि हाँ। बहुते देर हमरा अयला भऽ गेलै तऽ चलू ने हमरा जै काटि लै छी आ लेलियै हम चलि जाइ छी ना हमर मर्दाबा कहीं घरे अतै आ देखते हमरा नहि है तऽ की कहतै। देखियौ अखनी तऽ प्यार के सिलसिला चलुए केलियै हँ। आय प्यार में जे 4-4 घंटा लागि जाइ है, 5-5 घंटा लागि जाइ है का। तखनी तखनी एबे केलियै हन का। हैं अखनी बैसू ना, अखनी बहुत सारा बात करे के है ना। अहाँ नहि बुझै छियै, हम जखन बैठले रहि जेबै आ कोई ओतऽ देख लेतै तऽ जाकऽ कहि देतै तऽ हमर मर्दा बड़ा बदमाश है। रहरी में नहीं कोई अबै है। नहि अबै हँ। नहीं। भौजी हाँ लगाओ बढ़िया से घास ठेल के दियौ ना। ठेलू ठेलू आराम से, हाथ में कटा ले, अपने अंदर ढुका ले, धीरे धीरे दियौ। हमर मौगी एक जुग गेलै जै काटे ले, से अखन तक जै काटि के नहि एलै हन। ताबे क्या बोझा जे है जै काटि देले घास। आबै छौ तऽ गाछी कुट्टी काटि मे लेट देलियै। लग जेबौ। माल के साथ ओ मंगला भैया। ई मनसुखा। हाँ हाँ, अब तू और भौजी मिल के यहाँ पे कुट्टी काटा और वहाँ पे तोरा बहू के साथ में ढोलवा काका गुलसरा उड़ा रहा है। है? की बोलै छियै? मनसुखा कथी उल्टा पुल्टा बात बजैत रहै छै। हमारा- जे मन में आबै से बजे लगै छै। हैं? हम देखल हमरा माथ में सींग नहीं निकलल है तो हम जबरदस्ती तोरा से एक बार झगड़ा करे कोनो न कोनो बहाना लऽ के। अरे हम सही कहै छियै, हम जाइ छलियै मैदान तरफ गेलियै ना खेती सन। हाँ। तऽ देखलियै रहरी खेत है ना, रोड अथी पोखरि किनछेर के अथी इधर। हाँ हाँ। वएह रहरी के खेत में किनछेर आम के गाछ में बैठ के तोहर कनिया ढोलवा काका दुनू हंसी मजाक खूब करत खूब। ऊ हम अहाँ से प्यार करै छी तऽ ओ कहै कि भौजी हमहूँ अहाँ से प्रेम करै छी। खूब रंग बिरंग के बात सब बुझियो। हाँ, आइए हमरा आइ तक ई तऽ अपना सब नहि दुनू जाने हमरा कनिया के बारे में जी हन हम ओहन सब तऽ नहि जानै छी कि एहन देख मनसुखा, अगर ई बात झूठ होतै तऽ तोहर जूता आ हमर सर। सेहे सोचि ले। हाँ। तऽ चल चल भैया, चल चल ना। देखै छियै। चल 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 हमरा देखा। के अथी की कहै छलै मनसुखा। चल ना, चल ना देख लेबै ने की सच्चाई छै आ की गलत छै। जे अरे दिल में बसलौं अहाँ, धड़कन में बसा लिया, हमर रानी छी अहाँ और राजा बना लिया। अरे दिल में बसलौं अहाँ, धड़कन में बसा लिया। अरे दिल में बसलौं अहाँ, धड़कन में बसा लिया। हाँ हाँ, तू धड़कन में बसा लह आ हम कता बसबै दिमाग में। हाँ हाँ। इधर निकल, इधर निकल, इधर निकल, इधर निकल। जा, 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 हैं? रहरी धंगा जेतै। रहरी धंगा जेतै। तू इहे दुआरे जाइ छी घास भूसा करे ले, हैं? जाइ छी कर अथी। मार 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 मार। हाय काका लगबा, हाय काका, या 25 काका लगबा। इनको तो लाज शरम होइ है कि नहीं, के लगता? हैं? वाह। पुतौ दाखी लगता तोरा। दोसर बात नहीं कुछो हम करै छलियै। हाँ तऽ कथी करै छलै? कहै छलै कनिया जे भैंसी लगै है कि नहीं। हाँ। हमरा 1 किलो के दूध साँझ के चाही। सही बात। हाँ हाँ, इएह बात उएह कहै छलखिन दूध गाड़ में फिर गाड़ में चले। दूध दूध है। हाँ हाँ, भैंस के दूध नहीं, आइयो। तोहर दूध मांगे छलै, तोहर दूध मांगे छलै, तोहर दूध मांगे छलै, तोरा। हे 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 भैया भैया मार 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 मार। केहन बुढ़बा है बाप रे देखियौ बाप। तऽ। गोर लगै छौ, गोर लगै छौ हमरा। ओना नहीं। एक नंबर के छी छोरा बुढ़बा। ओना भैया ओना नहीं। ताहि दुआरे के नाम चलै है। हाँ? हाय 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 हाय, झूठा हाथ से किया मारता? हाय हाय। तोरे एहन आदमी के जुट्ठा के मुंह पे थूक दऽ दियके चाही कहीं पतित कहीं के। अरे जे पुतौह लगता है ओकरा साथ में दू गुलछोला उड़ाबै छै। अरे ओकरा की कहै छी, हाँ। जब अपने मौगी भऽ जेतौ खरा तऽ दोसर के की कहबही। इहे है कन्हरा शंख। हट्टा कट्ठा ई मुसंदा बिहाया साया। बेशरम कही के। तकरा तोरा हम छोड़ि नहि के नीक लगै बुढ़बा छलै, तोरा बुढ़बा बड़ नीक लगै हौ। आई अहाँके लाज शरम नहि होय बुढ़बा मर्दाबा जे ओ बात जंगल नहि में का- घुसल छलियै। हम आयल छलियै कन जै चोरा के काटे तऽ बुढ़बा छलै तऽ हम कहलियै केना जै काटबै, माजर के खाला कुछो है नहि तऽ ओ नहि। कनिक जाय खातिर तू बुढ़वा संग में चलि हाँ, गेली विजय बनबै लए। विजय होइ छलै, जय के छोड़ के विजय करै छलै नहि। बाप रे बाप, आब जे है ना हम माल जाल के रखबे नहि करब। चल तू घर, माल जाल बेच लो के तोरा हम खेती पथारी नहीं जा देबो, आ घास भूसा लने चल। चलू ले। चल आ बुढ़वा तोरा हम धीरा के जाइ छै, तोरा छोड़बो हे, नहीं। ई सब बात नहीं गांव कतौ समाज में कहियन सब बौआ। जाइ छै कहै ले, आ तोरा पर पंचायत बैठेबा। हाँ चल। ठीक, दुनू कटि गेल। तोरा तऽ नीक नहि होतौ का, तू ही चुगली लारली हन दोगला कुटना कहीं के, तू ही चुगली लारले हन आ हमरा जे मंगला से मारि खुएले हन का। आय बुझौ तऽ क्या नहीं का, लेकिन लेकिन गड़बड़ हमरे में ही का, हमरे चाहे छोछो नर नहीं। आय बुढ़ारी में कखनो का मोन डोलि जाइ है, ताहि दुआरे एहन किरदार हम कऽ बैठै छी, कऽ बैठै छी का। आँय लेकिन ई नहि करबाक चाही हमरा, बुझलहुँ? बहुत गलत बात है का। आँय एहि अवस्थामे जे व्यवस्था खोजबै तऽ लोक तऽ लाइते जूता मारत, बुझली कि नहि? ताहि दुआरे कहै छी जे गलती हम केलियै हन, ओ गलती अपने सब नहि करब, जाहि तरहके परिणाम अहाँके भेटत।